गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब दोसर पार्टके कथा दै छी जितियाके, कि लोक कहै छै कि जे मड़ुआ माछ कैला लोक खाइ छै, लेकिन मड़ुआ माछ जे छै से सनातनीसँ लोक खाइ लए अयलैए। आ मिथिलाके तऽ जनबे करै छी जे पानिके फल छै माछ, ई कोनो नहि छै जे मिथिलाके पानिके फल छै। तऽ आब जिनका मोन मानै छै से खाइ छथिन, जिनका नहि मोन मानै छै से नहि खाइ छथिन। जे नहि खायवला छै तिनका तऽ कोनो बाते नहि छै, तैयो ओहि दिन अशुद्धे चीज लोक खाइ छै। नूनीके साग मड़ुआके रोटी खाही लए होइ छै। नूनीके साग तऽ सेहो लोक अशुद्धे मानै छै, जे नूनीके साग कतहु कोनो काज परोजनमे चाहे कोनो पाबनि तिहारमे लोक नूनीके साग खाइ छै? नहि खाइ छै। झिङ्गुनीके तरकारी सेहो कहै छै खाय लए, ओलके चटनी सएह कहै छै खाय लए। तऽ कहै छी कि जे मड़ुआ माछ किया भेलै, किया लोक लेलखिन मृत भुवनमे? तऽ मड़ुआ माछ, झिङ्गुनी आ नूनीके साग तीनू विचार केलखिन जे हे अपना सबके भगवान तऽ जन्म जरूर देलखुन हँ, लेकिन अपना सबके केओ नहि वैल्यू करै छौ, से अपना सब मृत भुवन छोड़िकऽ चल एहिठुमनसँ, जे अपना सबके एहिठुमन गुजारा नहि छौ मृत भुवनमे। कहलखिन हँ से देख, मड़ुआ पिसाइ छै जाँतमे, एक रत्ती जाँतमे लागल रहि जाइ छै तऽ धो धा कऽ तखन लोक गहूँम पीसै छै। गहूँमके कते इज्जत होइ छै आ हमरा सबके कोनो इज्जत नहि होइए। माछ पोठी कहलखिन कि जे हँ खाय लए खा लै जाइ जाइ प्रेमसँ, आ हमरा जहन भऽ जाइ छै खायल पियल, मछहबा चीज छौ, मछहबा चीज छौ, फेक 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 एकरा, भगो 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 एकरा, हटो, अरे रे रे माछ जकाँ महकलौ माछ, माछके हटो हटो हटो। नूनी साग कहै छथिन, देखू केश लोक झाड़ि लैए, आब हम तऽ जड़ि जकाँ रहै छी, चतरल रहै छी, हमरापर लोक केश झाड़िकऽ खसा दैए। नूनीके साग लोक जाइए बनाबऽ तऽ कहै छै, ई नूनीके साग बेकार होइ छै, एहिमे खाली केशे होइ छै, नहि बनेबै। झिङ्गुनियोके लोक ओतेक वैल्यू नहि दै छै, झिङ्गुनीके पातके, झिङ्गुनीके, घिउराके, घिउराके कोनो लोक ओतेक वैल्यू नहि दै छै, दुर घिउरा अशुद्धे छै, आ झिङ्गुनी लोक कथी लए ओतेक बनेतै, नहि बनबै छै लोक कहिकऽ। सब अपनामे विचार केलथि तऽ मड़ुआ रूसल जाइत रहथि, जाइत रहथि, रूसल जाइत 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 रहथि। उम्हरसँ जितवाहन अबैत रहथिन। कहलखिन, यौ मड़ुआ, यौ मड़ुआ, अहाँ कहाँ जाइ छी? कहलखिन, नहि महाराज, हमरा नहि रोकू, जितवाहन जी, हमरा नहि रोकू। किया नहि रोकू? तऽ हे हमरा मृत भुवनमे बड्ड लोक अपमान करैए, नहि केओ पूछैए, नहि आछैए हमरा सबके। मड़ुआ आलू मड़ुआ भगो भगो, मड़ुआ पड़ि गेलौ, मड़ुआके रोटी, मड़ुआके मड़ुआ कहिकऽ हमरा भगा दैए लोक। कहलखिन, अहाँ चलू, हम अहाँके राखब। हमर जे व्रत करत ताहिमे नहाय खायके दिन मड़ुआके रोटी खायत तऽ हुनका व्रतके फल भेटतै, आ नहि तऽ नहि भेटतनि। चलू। मड़ुआके लऽ एलखिन मृत भुवनमे। फेर देखै छथिन पोठी माछ भागल जाइ छथिन। कहै छथिन, यौ अहाँ माछ कहाँ जाइ छी? कहलखिन, मृत भुवन छोड़ि कऽ जाइ छी। भगवान हमरा जन्म देलक दोसरके जी जुड़ाबऽके लेल, आब जो हमरा लोक खाइयो लैए आ बादमे पाबनि तिहार अबै छै तऽ कहै छै, अरे अरे माछके हटो, माछके हटो, माछके कोनो काज नहि यऽ, माछके हटाउ। कहलखिन, चलू चलू चलू, हम अहाँके लऽ कऽ जाइ छी। हमर जे व्रत करत से नहाय खायके दिन अहाँके माछ रोटी लोक खेबे करत। चलू चलू चलू। हुनका राखि देलखिन मृत भुवनमे। फेर देखै छथिन नूनीके साग भागल जाइ छथिन। कहै छथिन, नूनी नूनी, अहाँ कहाँ जाइ छी? कहलखिन, एह मृत भुवनमे हमरा सबके केओ नहि वैल्यू करैए, हमरा सबके सागके केओ वैल्यू नहि करैए, सागमे केश भऽ जाइए आ लोक सब दिन अनहितेसँ देखैत रहैए, नीचे नजरसँ देखैत रहैए। हमसब मृत भुवनमे नहि लेब। भगवान जन्म देलक, लेकिन आब मृत भुवनमे नहि रहब, हमसब जाइ छी। कहलखिन, चलू चलू, अहूँ चलू। हमर जे व्रत करतै से नूनीके साग नहाय खायके दिन नहि खेतै तकरा फल नहि हेतै। कहलखिन, अच्छा ठीक छै, चलू, अहाँ कहै छी तऽ चलू। चलि एलखिन तीनू गोटा। एकर बाद घेरा, घेरा सेहो भागल जाइत रहथिन। कहलखिन कि जे घेरा, अहाँ कतऽ जाइ छी? घिउरा, नोनी, नेनुआ जे कहै छियै, तोरी जकरा कहै छियै, से भागल जाइत रहथिन। कहलखिन, अहाँ कतऽ भागल जाइ छी? कहलखिन, ई हमरो केओ अशुद्धे मानैत रहैए जे घिउरा अशुद्ध छै, ओहिमे नहि खो तऽ ओहिमे नहि खो तऽ ओहिमे नहि खो। कहलखिन, चलू चलू, हमर जे व्रत करत से अहीँके पातपर से खरी तेल हमर चढ़त, चूड़ा दही अहीँके पातपर चढ़त, झिङ्गुनी घेराके पातपर चूड़ा दही चढ़त, आर की कहै छै, खरी तेल चढ़त, अहाँके तरकारी हमरा पाबनिमे लोक खायत, ताबे फल नहि भेटतै। अहाँ सब चलू। चारू गोटाके मृत्यु भुवनमे जितवाहन लऽ एलखिन हँ, चारूके स्थान देलखिन हँ जे हमर जे व्रत करत ताहिमे ई नहाय खायके दिन खाहीके अइ। तऽ लोक कतेक कहै छै मड़ुआ माछ नहि खाउ, लेकिन ई सनातनीसँ भऽ आयल अइ। जे खाइ छथिन हुनका अहाँ रोकि नहि सकै छियै, जे नहि खाइ छथिन तिनका अहाँ खुआइयो नहि सकै छियै। नूनीके साग, घेराके तरकारी, झिङ्गुनीके तरकारी, ई सब तऽ खाहीके होइ छै। तऽ तै ओलके चटनी, ओलमे जे छै से देखियौ पितरियो पक्षमे काज दै छै ओल, शुभो काजमे काज दै छै, ओलके बड्ड महत्व छै। तऽ ओलोके चटनी लोक पितराइन खाइ छै, ताहि दिन लोक खुअबैए ओलके चटनी। आर पितृपक्ष होइए तहूमे ओलके पार्वणमे काज लगै छै, बरखीमे काज लगै छै। तऽ ईसब जे छै से सनातनी छै सब तरकारी। तऽ ई सबके जे छै से नियम छै। आब कते लोक खेलक, कते लोक नहि खेलक। तऽ ई मड़ुआ माछक कथा जे होइए से होइबे करैए। जितवाहनके कथाके बाद मड़ुआ माछक लोक कथा सुनैए। ई कथामे एतबे टाके कथा छै, लेकिन कथाके बड़ नियम छै आ कथा ई सुनबे करब आ वीडियो पूरा देखऽके कोशिश करब। ई नहि जे आधा वीडियो देखब, आधे छोड़ि देबै, से नहि, पूरा देखब आ घण्टीके बजाबऽ नहि छोड़बै, सब्सक्राइब करऽ नहि छोड़बै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। आ ई कथा एतबे टाके छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी।